मिथिला प्रक्षेत्रक लेल आइ-काल्हि धर्मांतरण सन गंभीर मुद्दा चिंताक कारण बनल अछि। कारण जहिं-तहिं सँ खबर आबि रहल अछि जे हिंदू समुदायक लोक पर जबरदस्ती धर्म परिवर्तन करबाक लेल दबाव बनाओल जा रहलैए। टटका मामला सीतामढ़ी जिला सँ अछि, जाहिठाम ताबलजोड़ी धर्मांतरण करेबाक मामला के लऽ कऽ बवाल भेल अछि। भेटल जानकारी अनुसार मेजरगंज थानाक डुमरी आ काहे हरिराम गाम मे किछु हिंदू परिवार पर ईसाई धर्म मे परिवर्तनक लेल दबाव बनाओल जा रहल छलै, जाहि के लऽ लोक द्वारा हंगामा कयल जेबाक बाद पुलिस के आबऽ पड़ल। से इएह खबरि एहि वीडियो मे सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। बताओल जा रहल अछि जे किछु महिला आ पुरुष धर्म परिवर्तन कराबऽ के लऽ कऽ गामक लोक पर दबाव बना रहल छल। ओकरा सब लग सँ ईसाई धर्म सँ जुड़ल किछु किताब सब सेहो बरामद भेलैक अछि। मुदा गौआं घरुआक सजगता कही जे धर्म परिवर्तनक लेल दबाव बनेनिहार सबके खेहारि कऽ पकड़ि लेलक आ पुलिस के हवाला कऽ देलक। जानकारी ई आबि रहल अछि जे रामाधार राउतक पत्नी रेणु देवी, वाराही हरिराम डुमरीक नंदू पंडितक पत्नी राम दुलारी देवी ईसाई धर्म सँ संबंधित किताब लऽ कऽ हिंदू सभक धर्म परिवर्तन करयबा पहुंचल छली आ हिंदू समुदायक लोक पर ईसाई धर्म अपनेबाक लेल दबाव बना रहल छली, जकरा बाद गौआं लोकनि एहि महिला सभक विरोध करऽ लगलाह। बाद मे संदिग्ध महिला के पकड़ि कऽ पुलिस के सौंपि देल गेल। पुलिस महिला सभक संग पूछताछ कऽ रहल अछि आ मामलाक जांच मे लागल अछि। जनतब इहो जे एहिसँ पहिने सीतेमढ़ी जिलाक रीगा थाना क्षेत्रक रेवासी गामक जग्गा साह धर्म बदलि सपरिवार क्रिश्चियन धर्म अपना लेने छल आ अपन अड़ोसी-पड़ोसी के 1 लाख टकाक लोभ दऽ कऽ ईसाई बनबाक लेल दबाव बना रहल छल। मने एक मासक भीतर ई जिला मे दोसर घटना जगजियार भेल अछि, जखन हिंदू धर्मावलंबी पर ईसाई धर्म अपनेबाक दबाव बनाओल जेबाक मामला सोझाँ आयल अछि। बताओल जा रहल अछि जे मिथिला प्रक्षेत्र मे ईसाई धर्मावलंबी दिस सँ एकटा गिरोह सक्रिय छै, जे लगातार हिंदू समुदाय के अपन निशाना पर रखने अछि आ धर्म परिवर्तन सेहो करा रहल अछि। अपने लोकनि एहि मुद्दा के कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में जरूर लिखी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा सँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।